यावदेतान्निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यम् अस्मिन् रणसमुद्यमे। आइ के जीवन के ई सबसँ बड़का ज्ञान छै मित्रगण, युद्ध कोनो भऽ सकै छै, कोनो प्रकार के पर्सनल या बिजनेस से जुड़ल भऽ सकै छै, लेकिन दुनू पक्ष के बीच में जाकऽ अहाँ युद्ध के सही अवस्था के बारे में जानि सकै छी। अर्जुन श्री कृष्ण सँ कहै छथिन कि हे कृष्ण, जाबेत हम युद्ध क्षेत्र में डटल युद्ध के अभिलाषी एहि विपक्षी योद्धा के बारे में भली भांति जानि नहि ली, देख नहि ली कि युद्ध रूपी व्यापार में हमरा ककरा साथ युद्ध करनाइ योग्य छी, तावेत एहि रथ के एतै ठाढ़ राखू। योत्स्यमानानवेक्षेऽहं य एतेऽत्र समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्ध्यैर्युद्धे प्रियचिकीर्षवः। अर्जुन दुर्योधन के दुर्बुद्धि बता रहल छथिन, किएक दुर्योधन के हट के चलते युद्ध भऽ रहल छै। दुर्योधन के साथ देव जते राजा सब आयल छै ओकरा सबके अर्जुन युद्ध स्थल के बीच में ठाढ़ भऽ कऽ देखऽ चाहै छथिन। मित्रगण, ई जरूरी नहि छै जे अहाँके शत्रु सही हुए, भऽ सकैए ओ अहाँके गलत तरीकासँ अपनाकर अहाँके युद्धमे उलझाबऽ चाह रहल अछि, जेनाकि महाभारतमे भेलै। युद्ध तऽ करऽ पड़बे करै छै, आर युद्ध तखन करबाक चाही जहन अहाँ शत्रुके बारेमे भली भाँति देख ली, परखि ली। एहि दुआरे अर्जुन कृष्णके रथके दुनू सेनाके बीचमे लऽ जाय लेल कहै छथिन। संजय उवाच, एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम् भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरु नीति। संजय अपन आँखि देखल हाल धृतराष्ट्र के बता रहल छथिन। अर्जुन जेनाही कहलखिन, श्री कृष्ण दुनू सेना के बीच में भीष्म आर द्रोणाचार्य के सामने तथा संपूर्ण राजा के सामने रथ के ठाढ़ कऽ देलखिन आर एहि प्रकार कहलखिन, हे पार्थ, युद्ध के लेल जुटल एहि कौरव के देख पार्थ। अर्जुन के एकटा नाम पार्थो छलनि, पार्थ अर्जुन के नाम छलनि। मित्रगण, ओहि अर्जुन के नाम जे शंका के बीच बस घेरायवला छथिन। पार्थ, हमसब भऽ सकै छियै, आर अगर हमसब शंकामे घिर जाइ छी तऽ हमर सबके मदद करऽके लेल श्री कृष्ण दूर नहि छथिन, आर ना ही हुनकर गीता दूर छनि। तत्रापश्यत् स्थितान् पार्थः पितृनथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातृन् पुत्रान् पौत्रान् सखिंस्तथा। कुंती पुत्र पार्थ दुनू सेना के बीच में उपस्थित ताऊ, चाचा, दादा, परदादा, गुरु, मामा, भैया, पुत्र, पोता के देख रहल छथिन। महाभारत के एहि लेल तऽ धर्म युद्ध कहल गेल छै। एहन युद्ध जे धर्म के लेल कयल गेलै, आर एहि युद्ध में एकटा बड़का परिवार दू हिस्सा में बँटि गेलै, आधा सगा संबंधी एक तरफ आर आधा दोसर तरफ। हर केओ के ई फैसला करऽ के छलैया जे ओ युद्ध में ककर साथ देतै, दुर्योधन के या अर्जुन के। श्वशुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य स कौन्तेयः सर्वान् बन्धूनवस्थितान्। एहि एहि सब सगे सम्बन्धी के साथ साथ अर्जुन अपन मित्र के, ससुरों के आ सूर्योदयों के देख रहल छथिन। विचार कऽ रहल छथिन जे पूरा जीवन पाण्डु पुत्र आ धृतराष्ट्र पुत्र साथ साथ बितेलकै। सबटा सगे, सबटा सम्बन्धी एक्के तऽ छै, दुनू पक्षमे अपने तऽ लोक छै, किन्तु आब अपने के दूटा पक्ष बनि गेल छै, ओहिमे सँ एकटा पक्ष शत्रुके छै। अर्जुन उवाच कृपया परयाविष्टो विषीदत्रिदमब्रवीत् दृष्टेव मम स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितिम्। अपन करीबी एकदम अर्जुन के सामने ठाढ़ छै, लेकिन शत्रु पक्ष में उपस्थित सम्पूर्ण बंधु बांधव के देख कऽ कुंती पुत्र अर्जुन अत्यंत करुणा सँ युक्त भऽ कऽ शोक करैत श्री कृष्ण सँ कहि रहल छथिन। एतै सँ शुरुआत होइ छै मित्रगण, आरंभ होइ छै अर्जुन के विषाद, जाहिके लेल सम्पूर्ण गीता के रचना भेलै। कृष्ण के मार्गदर्शन के लेल एहन रचना करऽ पड़लै जे हमेशा हमेशा के लेल हर ककरो के सही राह पर चलबाक लेल प्रेरित करैत रहै छै आर आगाँ प्रेरित करैत रहतै। सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते। युद्ध के बात केनाइ आसान होइ छै, लेकिन युद्ध केनाइ अत्यंत कठिन। एनाही अर्जुन के साथ भऽ रहल छै, एनाही मित्रगण हमरो सबके साथ होइ छै। एहन शंका के सॉल्यूशन भगवत गीता सँ श्री कृष्ण के द्वारा हमरा सबके मिलै छै। दुखी अर्जुन कहै छथिन, हे कृष्ण, युद्ध क्षेत्र में डटल युद्ध के अभिलाषी एहि स्वजन समुदाय अपन लोक के देख कऽ हमर अंग स्थिर भऽ रहल अइ, जेना कोनो अंग में शक्ति नहि अइ आर मुख सुखा रहल अइ तथा हमर शरीर में कंक रोमांच भऽ रहल अइ। न जाने कते बेर एना हमरा सबके साथ होइ छै कि जहन हमसब अपना के सम्मुख होइ छियै तऽ जेना शक्ति खत्म भऽ जाइ छै। परीक्षा के समय भी एनाही घबराहट होइ छै। गाण्डीवं स्रंसते हस्तात्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः। अर्जुन अपन दुख के बता रहल छथिन। हुनकर दुख मित्रगण हमर सबके दुविधा सँ अलग नहि छनि। चाहे हमसब परीक्षा दऽ रहल छी, चाहे बिजनेस करऽ जा रहल छी, चाहे कोनो बड़का मैच खेलऽ लेल जा रहल छी, कते एहन मौका अबै छै जखन हमसब अपना आपके अर्जुन के अवस्था में पाबै छियै। लगै छै जेना हमसब एहि युद्ध के लायक नहि छी, युद्ध हमसब कए नहि पायब। अर्जुन के हाथ सँ हुनकर गांडीव धनुष गिर रहल छलनि आर त्वचा बहुत जलि रहल छलनि तथा हुनकर मोन भ्रमित भऽ रहल छलनि। एहि दुआरे ओ ठाढ़ रहऽ में असमर्थ देखा रहल छथिन। निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे। विश्व के सबसँ बड़का युद्ध, ओतऽ अर्जुन हताश छथिन। युद्ध सँ पहिने अगर अहाँ खुद के काँपैत महसूस करै छी, देखै छियै जे डरसँ अहाँके मुँह सुखा रहल अइ, तऽ निश्चित अहाँके लगैए जे अहाँ हारि जेबै। दुनिया खत्म होइत देखा रहल छै, चारू तरफ अन्धकार महसूस भऽ रहल छै। एहि समय एकटा मार्गदर्शकके जरूरत होइ छै। एहि दुआरे अर्जुन कहै छथिन, हे केशव, हम लक्षणके विपरीत देख रहल छी। युद्धमे स्वजन समुदायके मारि कऽ कल्याणो नहि देखाइए, यानि अपनके जान लऽ कऽ हमरा की फायदा हैत।